पंडीजी छियौ? पता नहि पंडीजी सुनबो नहि करै छथिन, की कऽ रहल छथिन। हमरा जे छै से आरो कोनो क्या काज अछि, पता नहि कहाँ छथिन। लगैए चूड़ा दही खाइ छथि कि की। यौ पंडीजी, यौ पंडीजी छियौ? यौ पंडीजी। के छौ रे? हम छी अर्जुन मा। रे तऽ खेते खेते तू ढांगै छै, सब हमर खेत के ढांगि देबै रे महाराज, हमर कभी कभी टूटि जायत। ए तऽ जाउ, अहाँके दिक्कत है तऽ जाइ छी हम दोसरे पंडीजी ढूंढि लै लए। ओना की बात छलो? ओ हमरा चाचा के कनि जे छै से बर्तन करबाबऽ के छलैया। दूर बुढ़बा, हमरो से केओ बढ़िया पंडीजी छै? आबि जाओ, दू चारि गो टूटते टूटते आबि जाओ। अच्छा ठीक छै, अबै छी पंडीजी। ठीक छै। ए कनि ठीक छै, इएह खेत में रोपल छै, कनि ठीके ठीके आयल ढक, आयल ढक। सौंसे बबूरा काट लगा देने छियै अहाँ पंडीजी। पाला सब घुसि जाइ छै। करण करुणावतारण संसार सारण भुजगेन्द्र हारम सदा वसंतम हृदय भवम भवानी सहितं नमामि। यौ पंडीजी। बैठो। हम छी अर्जुन मा पंडीजी। अर्जुन मा? अहाँ पंडीजी। आब आब बैठ। तू तऽ महाराज खेते खेते आबै छल, कोबी नहि ने टूटलै? नहीं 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 टूटलै, दुइये चारि गो टूटलै। हमरा बड़ जल्दी में छला ताहि दुआरे हो गेलै। की बात भेलै? हमर चाचा छलथि ने। रास्ता के टिकट कटि गेलै? टिकट चलि बात गेलै। के बात कहलहुँ, हमर तो जोड़ीदार छलै, दुनू आदमी नाच देखै लए जाइ छलियै साथे साथे। आब यौ बैठ। पंडीजी। हाँ। की टेंशन नहि ले कहू? बाबू, टेंशन नहि ले। कक्का छलै, हमर जोड़ीदार छलै, दुनू आदमी। 4 दिन पहिले ने ओ कचका चाउर पाकि गेलै 2 किलो से, पेट खराब भऽ गेलै, ओ चलि गेलै। पेट में गैस तऽ हमरो रहैया, मगर एहन तऽ नहि सुनै छलियै, बुझलहो? तू टेंशन नहि ल, तोहर बाबूजी के बढ़िया जकाँ हम काज करा दै बाबू छियै। नहि छलै, चाचा छलै। चाचा छलै। हमर बाबू कचका चाउर कहियो नहि खाइए। अच्छा अच्छा, तऽ तू टेंशन नहि ले, ठीक छै, बैठ एकरा पंडीजी। मुद्रा में है। कोनो भी करा के हुनकर आत्मा के शांति एकदम। करवा दियौ। हेतै हेतै हेतै। तू हाथ में ले। ओम ओम पवित्रो बा पवित्रो बा पवित्रो भी पवित्रो भी स्वाहा। स्वाहा। यौ पंडीजी, ई की अहाँ 250 ग्राम पानि में ओकर हुनका पवित्र करै छियै? तीनों लोग के स्वाहा कर देबै हम। हमर चाचा पंडीजी, ओ जे नहाय छलखिन या तऽ कम से कम 50 बाल्टी पानि से यौ पंडीजी। आ पेट जे हुनकर कहियो कहियो खराब भऽ जाइ छलै तऽ हमरा 4-4 घंटा हुंडा चलबऽ पड़ पड़ै छल, तब ओ गंडा से धोइ छल ओकरा। तब ओ पवित्र होइ छलखिन। ज्यादा गंडा भऽ जाइ छलै। ऐसे पवित्र नहि होय वाला रहो। छथिन हमर चाचा। तऽ कनि ज्यादा कर लै छियै, कोन एहिमे हमरा देर भरैत हेतै। ल। ओम ओम इलाहाबाद इलाहाबाद मुजफ्फरपुर मुजफ्फरपुर दिल्ली दिल्ली दरभंगा दरभंगा हैदराबाद हैदराबाद अहमदाबाद अहमदाबाद गोरखपुर गोरखपुर स्वाहा। साहेब। हे महाराज, पहिले तू बात बुझबक कने करै छह। पंडीजी, हमर चाचा के ओ बाप जनम नहि हैदराबाद, नहि गोरखपुर। गाँवे में रहै नहीं छलखिन? नहीं दिल्ली। देखलके अहाँ झूठो के किया घुमबै छियै, भुतला देतै हमर चाचा। से ई बात छै। हुनकर सीधा। छोड़ छोड़ छोड़, छोट मोट करा दे। तोरा नंबर जजमान छै ने, तऽ कनि नंबर दे। America America Europe Europe Malaysia Malaysia Qatar Qatar घुमम तम घुमम तम स्वाहा। पंडित कनि बाहर देख, मरला के बाद आदमी के की होइ छै ने, सबके एगो अपन अपन जिंदा में सपना होइ छै। हे उ जे तऽ हम एतऽ घुमतू ओतऽ, हम नहि मरि गेलै, नहि भेलै तऽ मंत्रे नहि। द्वारा घुमा दै छै। ओ बात ठीक छै पंडीजी, लेकिन अमेरिका के नाम अहाँ किया लेलियै? हमर मामी के नाम छी। अच्छा अच्छा, छोड़ छोड़ छोड़। तऽ ई ले चावल। चावल। दाल। दाल। कचरी। कचरी। मुरही। मुरही। स्वाहा। स्वाहा। एहिके मतलब बुझलहो? नाइस। तो पेट खराब भऽ गेलै ने, तऽ किछो भऽ गेलै तहन तऽ इएह सबके कारण होइ छै। पेट जे खराब होइ छै, इएह सब तऽ शुद्ध भऽ गेलै। किछो करवा के हुनका चाहे मुर्गा खिया दियौ, लेकिन आत्मा के शांति भेट जेबाक चाही। मुर्गा खाइ छथिन ओ? ओ खाइ छथिन, लेकिन लहसुन प्याज डलबै तऽ नहि खेता। तऽ हम मंत्र दै छियै। ओम ओम कुकुरुकु कुकुर मैं, मैं। मैं मैं हा हा। आ आ तू करै छहो तऽ हमरो निकलि जाइए कखनो कऽ, बुझलो? बड़ा कोर पड़ैया। हमरो बड़ा कोर पड़ै, जोड़े दाल चलै खेतमे, साथे साथे रहै छलियै। ल ल। जहाँ भी ओकर आत्मा है भगवान शांति दे, शांति शांति दे, दे, शांति दे, स्वाहा, स्वाहा। शांति। सुन ना दक्षिणा अनने छ किछो हाँ, घर पर जा पड़त लाबे ला। तऽ इएह डन दे नहीं नहीं तहन ने बिना दक्षिणा के ककरो ककरो शांति आइ तक हम भेटलै ई दऽ देब तऽ हमर बहू मारत पंडित जी। तो बहू के टेंशन छ कि चचा के टेंशन छ चाचा के टेंशन है लेकिन बहू के टेंशन है ना वो चलनी है बेला खूब चल तोहर नहि भेटत तहन कोनो फल नहि हेतौ देख तोरा विश्वास नहि होइ छै शास्त्र मे क्लियर लिखल छै देखो तो जाबे तक दक्षिणा नहि देबहक ताबे तक कोनो फल नहि भेटै छै तहन हमर चाचा के आत्मा के शांति नहि भेटतै पंडित ना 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 अपन चाचा के लेल हम अहाँके धोतियो गमछा दऽ सकै छी चेन की मारि खा लेबै पंडित जी देखो एते तू कॉल आबला कोल पाटे हमरे डोल चले बैठ पड़ के दिया पड़तै पंडित जी हाँ। की कर बगा कला पंडित जी हमर चाचा के आत्मा शांति मिल गेल मिल गेलै ते मिल फोन कऽ के पुछलक तू न मारे नहीं पंडित तम जाओ पंडित जी हाँ हमरा तू दिल तोड़ि देला हमर दोस्त छलै ओ नहीं कहने पंडित जी हम चाचा से के फोन बात हेतै ना तो हम कहबन कि पंडित जी अरे अहाँ हमरो गयो पंडित जी से बात कर लेते ठीक है जाइ छी पंडित जी जा जाइ छी पंडित जी जा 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 पूछना सर चच्चा के आबैया अथी करबै लए चल भेलै तऽ आइके माल ओरिजिनल छै कि नहि हो आइ तऽ पंडिताइन खुश भऽ जेतै गे पंडिताइन देखी जोगाड़ के लियौ आइके किताब तिताब समटी ने भेलै एगो मुर्गा भेलै कि आब कतऽ चाही राखी आब हाथमे राम नाम जपना पराया माल अपना कनी खेतो देख लिया अरे पकड़ी वाली सर।